माय बेटा हमर डीएम सीएम बनतै ना। आगे माय बेटा हमर डीएम सीएम बनतै ना। आगे माय बेटा हमर डीएम सीएम बनतै ना। आगे माय डीएम सीएम सही ऊपर पीएम बनतै ना। आगे माय बेटा हमर एक दिन पीएम बनतै ना। बाबू ओ मे बेटा सोना, आब जाओ नीक से पढ़ चल जाओ अहाँ की केकरो नजर नहीं लगते हमर बेटा के। और वो नहीं तो धोछी सबके हमर बेटा के सूरत देखल नहीं जाए, आँख में गड़े है सबको टकर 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 नजर लगबैत रहे हमर बेटा के। हमर एकलौता बेटा कोई जे नजर गुजर लगा के कुछो कह दे तो हम कतऽ भऽ के रहब। बाबू नीक जकाँ पढ़िया लिखिया, बुझलह नहि? ओ मे हम दू हाथ पालबे, दू हाथ। रे बेटा, तू अधो हाथ पढ़ के चल जेबो ओहो बहुत बड़का बात है, बुझलह नहि? अगे की कहलियो 20 रुपया दे ना। की करबी 20 रुपया के तू? हम खेबै कुलकुला खेबै, चाउमीन खेबै, ई सब खेबै गे, देना। बेटा अगर खाही के हो तो घर में खाना पीना बनल है, खा के तू जा पढ़ेला, बुझलह? जो जो हमरा नहीं नीक लागे या घर के खाना। अरे कैला तोरा घर के खाना निकलो? जखनी देखी तखनी घर के खाना नहीं खाइला चाहे, हरदम बाहरे बाहरे के उ सब खा के तोरा पेट भरतो बेटा, खराबी करतो। उ सब बात नहीं तू बुझित रहे छ हमर। दुकान के सामान जब खाइ छै नीक लागैत रहे कान ई बिचदी वाला कुलकुला होइ छियै खाइ छियै, पॉपी वाला होइ कन छियै खाइ छियै, तकर बाद टिकटॉक वाला होइ छियै खाइ छियै, ई सब खाइत रहै छियै हम। बाबू रे, ई सब खेबा त खराबी करतो। ए हमरा नीक लागैत रहे। तबियत उबियत खराब भ जेतो, बुझ त केहन छै तू? यो आँय? पाइ दिए। तोरे बात बुझै छी, तोहर बाबू अपने चल गेलखुन कलकत्ता, हम एकेटा बात कह के गेलखिन कि हे हमर एकलौता बेटा यऽ, एकरा नीकसँ पढ़ायब लिखायब, नीकसँ एकर ख्याल रखब, कोनो तरहके दिक्कत नहि होय। आ से तू ओना खाली करैत रहै छै, हमर बात नहि मानैत रहै छै। नहि तऽ हम नहि जेबै पढ़ै लए, नहि जेबै, अच्छा, नहि अच्छा, जेबै, अच्छा, नहि जेबै, फेंक नहि, देबै। अच्छा चुप चुप, दै छियौ 10 एगो रुपैआ छल गो हमरा रखने छलियै, हम कहलियै सोयाबीन लाबा तरकारी करतै साँझमे, आ से यो। ले। नाम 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 10 रुपया भऽ गेलै, नाम नाम ओए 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 बाबू ओए ओए। नीक से पढ़िया बेटा की, आ जल्दी से पढ़ के चलि अइहा। ठीक है, हम जाइ छियौ। एनी ओनी कतौ नहि जीहा। अते बड़का भऽ गेलै तैयो ओकर बचपना नहि गेलियै, छोट बच्चा जकाँ करैत रहै हरदम। हे भगवान, एकलौता बेटा है हमर, एकरा कतौ कुछो नहि होय, वरना सब गांव घर के धोछा धोछी हमरा बेटा पर लगले रहे है। खाली अगर तू यहाँ रक्षा करिहे या भगवान, तू यहाँ रक्षा करिहे, तोरे हवाले हमर बेटा है। ओ बच्चे हट जा छोलिए मेला लेल गाड़ी आया। ओ बच्चे हट जा छोलिए। रे सारा दुआरे टोनकी वाला रे, रे बज्जर खसतौ तोरा लकबा धरौ ना, तू हमरा आलू प्याज के छीर देले। हे, अहाँ के तो काफी कोई धैले हो आँखि में अंदर जाली धैले हो पोहक पोता नहीं तान। अले हम तो कहते थे ना तखन से, अले पीछे हट जा छोलिए मेला ले लगा दिया। हम की जाने रे, तू हमरा कहै छी रे सारा दुआ। अले हट जा, हट जा, कोई चल मैं नहीं। तो कहयो कि हमर एकलौता बेटा है, हमर बेटा गलती नहीं करै है, से कहयो मैं बड तारीफ करै है। बाप रे बाप, धन में धन एगो तोरे मैं बेटा जन्मैलो, तोरा तोरा मैं बेटा जन्मैलो रे सारा दुआ। खबरदार मोगी, आँय? हमला ऊपर हाथ नहीं उठा। की करबी, की करबी? चश्मा लगा लेली है आ हाफ पैंट पहिर ले, टी शर्ट पहिर ले, रंगबाज छे मोहल्ला के। लंगबाज नहीं ते की, लंगबाज नहीं ते की, के मोगी बाजत हमला ना तकरा तो हम की न कह देबे हम। रे हम बोलबो रे, हम बोलबो, के लुआ। बोलतो? कथी कहलबी तू? तू कथी कहलबी? ओए त सारा दुआ तोरा एहन चरसा घिचबा मतारी लंग जाइ छौ कहेला, तोरा माय के कहले बिना नहीं छोड़बो रे सारा दुआ। ए त जोन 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 कह दिए। अब भोगिया नहीं तान हमरा आलू प्याज के गिरा देलक है। आय एते महीना से हम खरीद के लैली है ओते दूर से, आ से आके फाड़ देलक हमरा आलू प्याज के। बढ़िया भेलै, बढ़िया भेलै, नीक लकवा भेलै। धरौ ना नीक भगले भेलै। से बड़ी धट्टा भगले फाटिए देबो। मत की नहीं तान तोरे कमाई खाइ छियौ कि तोर बाप के कमाई खाइ छियौ? तेली बन ए बेसी बाजले ना छोड़े तो लली या पकड़। गई। बाप के नाम नहीं लेल कल, हमरा जे कहला से कहला, नहीं तो ललिए दाबि के मारि देबो हम। भाग सर, तू भाग। भागला कि नहीं तू? तू की भाग? तू तू मरे गे गे गे। गई, मैं गई। तो मैं रे मैं एकदम मोरे वाला रे। रे बाप रे, रे सूरत गो। हट, कोन चक्की के आटा खाय छै रे? कोन चक्की के भुटवा डर फुटवा? तोली बहिन। भाके त सुंदर नहीं छै, आरो की नहीं करते रे, जुगे में भूर करते रे। गे तोला तऽ निके छै, गे तोला तऽ निके छै, तोला तऽ हम खराब छी हम। ना बड़ तारीफ करे हो हमरे बेटा, धन में धन हमरे बेटा। लाते नहि, लाते लफुआगिरी नहि, करै छै। लाते नहि। छौरी ओनाहिते बड़ी से छेड़खानी करै छै। ओनाहिते ओनाहिते बीज आँखि में लगले ला तू। हमरा किया रह, हमरा बाल बच्चा नहीं है, कोनो बझनिया छी रे? आय आ जा जा तोरा माय के कहबो, रुक ना खाली। ओने जकरा कहै के तो कह दिए, जो देख लेबै, फलिया लेबै। ओनिया टुनकी में जइबे, जो ना टुनकी कोई में छै जइबे। नहि काम देतो इहे ना, खाली कहि के देखिए। कथी कनि तोरा से कहि के डर देखे कमला माय तोरा के। से डर लगे हो रे? छे के भेंट करा देबो। नहीं तान बहक पोता हमरा सब आलू प्याज के गिरा देलक, बुझल ता? आय भोरे भोरे हम अइली आलू प्याज लेके आ हमर आलू प्याज के छीट छाट के चल गेलक। मरिए ओनिए। पीछे जे छोलिए मेरा लेल का दिया ए बलमुंगी है ना, छाला ने दाइत के ने लई हो। रे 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 रे, देख हमरा तामल। क्या मार लगा रे, हमरा क्या मार लगा? किया ना हाथ रे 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 रे। तू किया ना हाथ ली? रे तू किया हमरा ना क्या मारला रे? तू बुझली लेल गाड़ी हमर आबै एक। रे तू हमरा क्या मारला रे? ए जा ए। रे बलका थी कोन छै छला, मार दो हम तोरा। तोरा मार देबो हम। ओए बाप ने तो बचबे। ओए छला ने रे। तू हमला मार। रे हमरा क्या मारला तू रे? बिना छला आवाज के? तू हमला मारबी? हाँ रे। मारबी हमला? तू बिना आवाज के क्या मारला हाँ रे? कहै छै छोड़ देले। तू बिना बेचिए आवाज ती के केला क्या तऽ मारला? छोड़े लगल देबो हम अखन थी। लगड़ त देबो। देखबी तू? हाँ देखा। देखबी तू? कथी देखेबी? छला हम कच लेलु तोरा हाथ जाले हमर ए, तो लेल गाली मारली आबै क्या छै। रे? तो मारली क्या रे? तऽ नहि हाथबी तऽ की? त की मारली? हाँ ले मालबो तू की कल। कथी रे? की कल? तू कथी कहलबी? होइ छै लगल देबो अखन ते। लगड़ त लगल देबो। कहै छौ छोड़ देले। त छोड़। ले चल छोड़ दे छुते हैं, चल छोड़ दे छुते हैं। तोरा छोड़ दै छी। देख नहीं तो देखा देतियो अखन ते हम। अब ये देखा चल। न देतियो। मूली लगल ए ओ छोड़ा के मालक ने, ओ छोड़ा के मालक ने। ओ चला ने हमरा मालक। जाइ छी जाइ छी जाइ छी, कॉपी लै छी अपन, कॉपी लै छी हम। हमर चश्मा है, चश्मा है हमर। ओकरा मालक ने, उ चला हमरा मालक चल देखला। बहारों में फूल बरसाओ मैं, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारों में फूल बाप के अलुआ बरसाओ। बहालत लहा बाप ले चला के आइ हमरा अपने मुद खराब भ गेला। की भेलो? झगड़ा फंसि गेलै एहन न बुझा बेची तऽ मारि हमही खेलियै जे बात है। तुहे मारि खा गेलही? अहाँ देखने चल लहल छियै छियै। सौंसे लागल छौ मारि, लागै छौ खूब मारि खेला। कहलियै मामा भंजा दाग तऽ मामा भंजा दाग ई अहाँ दाग ना एगो हैया ले लबा की कहिया। अरे खेने पीने लाबै तब ने ताकत लाते। आ छाला के कोई हमला से झगड़ा करते ओकरा गल में हाथ दऽ के पटक देबै। से तऽ सहिए कहै छी, लेकिन खा ताकत पी के नहि गेल छलही? कहाँ भुखले आइ घर चलि कयल गेलियै की कहै छै। ओ ते तऽ हारि के आयल रहे। आ हमरा ओनाहिते देखै छै, आ घर में हम खाइ छी जल्दी। से तऽ नहि खाइ छी, खाली मार्केट वाला खाइ छी। बड़ सुन्दर लागल। और लेबही किछो? बाप कहलक खा गा ना एखन। पाइ ला ने। ए चला तऽ हमहूँ दाली मांगे लए एलियै। हैं पाइ देबा की? पहिले पाइ दे ने, पहिले खाइत रहिए ने। तोरा भरोसा नहि होया? अच्छा पाइ नहि देबै? तोरा पर कोनो भरोसा नहि। ले कनि कनि इएह नकली रुपैआ 500 दऽ दै छै चाल के। ले पाइ। ई पाइ तऽ पहिला बेर देखलियै हन, एहन पाइ तऽ छेबे नहि करै, ओ अथिए नहि छै। अरे कते फल फल के देखै छहक? हाँ ई पाइ लाय छौ एकदम अथी छौ, टाइट कहाँ छौ, मसुआयल छौ। बाप के आलू बाल जात के मोचा में मचुआल ले लतै तऽ की तऽ ताँत लतै? आँय आ ओनाहितो दान में खोजि के हम आनै छियै ना बात। हमरा तऽ लागि रहल छौ नकली पाइ छौ। नकली कतऽ यौ? देखक तऽ 5 लिखल है। हाँ से तऽ डबल 5 जीरो छै। है, डबल जीरो है। हाँ हाँ तऽ 5 पर 2 गो जीरो है कान तऽ 5 6 भेलै ना। से तऽ 500 भेलै। आ बाप के आलुआ आ ओनाहिते देखक डुप्लीकेट लेते तऽ शाहरुख खान के फोटो लेते। अते देखक महात्मा गांधी है चश्मा पहने। से तऽ छै महात्मा गांधी। तऽ तब कतऽ छै डुप्लीकेट एते बात कऽ लैया। बाबू हमरा बुझा रहल छै डुप्लीकेट पर। कहलक की? हाँ। भऽ गेला 495 रुपया। हाँ। कोने पर है बुझलक नहि? ठीक छै। 5 रुपया के लेन देन। हाँ, 5 रुपया के छै। तऽ 495 रुपया हमर बचल है। हमरा जखन जखन मन करतै खाय के तखन तखन दै है। से ओहि ला मना थोड़े रहै छै। हाँ, हम चलै छियै। एडवांस देली तऽ। हम चलै छियै तऽ। बुझलक? ठीक छै, ठीक छै। हाँ। पाइ तऽ हमरा बुझा रहल नकली, आ जाइ छी ककरो से पूछै लए तब हमरा विश्वास है। ई बुढ़ी देखियौ, ई नकली पाइ छै कि असली पाइ? यौ नकली पाइ तऽ है, के देलक हन? ई तऽ हमरा देलकै चुना लाल। हैं? चुना लाल देलकै हमरा। है, ई बदललू, नकली पाइ है। ई नकली पाइ छै? हाँ। अरे तोरी के कनी गो छौड़ा आ से हमरा ठकि के चलि गेल हन। 500 दऽ के नकली पाइ दऽ के आ चलि गेल। जाइ छै एकरा हम घर पर, एकरा छोड़बै हम कहाँ? पाइ बेन मुसलने हम तऽ लेबे करबै। आ चन्ना हेतै तेना ओकरा मायके नहि हम बेइज्जती कऽ देलहुँ आ सएह ले। ई बुझै छै जते हम एकरा ठकि लेलहुँ हम से हेतै? नहीं रहब यौ सैया माटी वाला घर में, पक्का पिटवाई दबलम जी, पक्का पिटवाई दबलम जी, पटना शहर में पक्का पिटवाई दबलम जी, पटना शहर में पक्का पिटवाई दबलम जी। हे एकटा बात हमर कान खोल के सुन लिअ, हे माटि वाला घर में माटि झीट करते करते हम खुद माटि जकाँ भऽ गेली, ताहि दुआरे एहि बेर जे कलकत्ता से आयब तऽ पक्का वाला घर पटना में बनाइए ला, बुझलियै कि हम कह दै छी। ये ये चारा पट्टी वाली हमरे ना बेटा जलमैले छली है। ये कनी राखू तऽ ये के हम सब टेढ़िया के बात करय लेगा, तऽ राखू तऽ कनी फोन अहाँ। आइए कथी ये कथी तऽ टेढ़िया के कला बजै छी ये? किएक ने टेढ़िया के बजब, किएक ने? की भेल अहाँके ये? कला उदाम भऽ गेलियै? हम किया उदाम होबियै? अहाँके बेटा जे है हम आलू प्याज लेके जाइ छली, हमरा लकड़ी घुसा के आलू प्याज के फाड़ देलक। गई मिया, गई मिया। तोरा जलमैली हमरे ला। हे, जबान संभाल के बात करू। अपना छी भाई सन के से नहीं देखै छी, हमर बेटा के नजर तोहर लगल है। कमाई पर, जे तोहर से के कमाई हमर पर। बेटा तोहर कमाई पर, जे तोहर से के कमाई पर, तोहर से के कुछ जे धर छी, हरा हे। शंख छी पैदा कैले, हरा शंख। हमर बेटा के बारे में कुछ कह नहीं सकै छी, एकलौता की करबी गे? बेटा, एकलौता बेटा है हमर। एकलौता तऽ माथा पर चढ़ाना अपना घर में कि कहबी कि गली मोहल्ला में काम करता है। तोरा की गेलौ? तोरा घर में घुस गेलौ? ये हमरा घर में घुस गेलौ, रोड पर हमरा से कल कोगे। गे रोड पर हमर आलू प्याज फाड़ लगल जे धोछिया। जे धोछी चुप रह कह दै छियौ, नहि तऽ हमरा से बुरा कोई नहि होतै। आइ छोड़ हमर दियौ। बेटा के बारे में। आंधी जे टकराइता ना, त बेटा के जेना बगला मरोड़ै है, तेना मुड़ी पकड़ के मचोड़ देबो तोर बेटा है के। मियां। आ हमर बेटा के जे हाथ लगाओ त तेकर घट्टा पकड़ के हाथ जे मरोड़बै, तोहर घट्टा पकड़ के मरोड़ देबो गे धोछिया। धोछिया। भाग जाके मार। किया भागबो? हमरा ना धोछिया। आइ तऽ तू भगाबै छै हमरा। आइ तऽ तू भगाबै छै। आन दिन तऽ छोड़बौ नहि। खाली हमरा से कहियो टकराइतौ। हमर भाग के तोर बेटा के हमर छट्टी बेटा के दूध याद हमर करा देबौ। बेटा के जे हाथ लगबै थकुच तऽ देबो हम जे गे। तोरा छोड़ तोरा देबो। से के कमाइ जे तोरा छोड़ हमर देबो, बेटा धोछिया। हमरा पर है, एकलौता है, जे मन से से करतै तोहर की जाइ हो? जे धोछी। तोहर की जाइ हो गे? तू 150 वाला घड़ी पर टाइम देखै छै। आ हमर घर वाला डॉलर भेजै है तऽ घड़ी किनै छै। डॉलर पर घड़ी किनाइ है गे। तो तू वएह डॉलर में छहर महर कर, अपन 150 वाला पर छहर महर करब, तोरा सही से मांगे ने जाइ छियौ गे। सौतीन कहीं के भगल, भगल तोरा साउथिन, किया में तू भोग? साउथिन छै गे, तू धोछिया छै गे, गेला कि नहि निकल गेला? गे। तोरा कुआं में भोग करऽ जाइ छियौ गे। तोरा कुआं में भोग करै छौ गे, धोछी। निकल हमरा आंगन से, धोछी। निकल जो। आइ तऽ छोड़ देलियौ। धोछी आन दिन नहि कहियो बुझाइ, बेटा के नहि टकराइ। नहि तऽ। तब देखियौ तोरा बेटा के की गे, हालत की करबौ करबी गे। गे, की करबौ? गेला कि नहि गेला? धोछिया, बेटा के शिकायत करै छै तऽ हड्डी में लगै हो परपरा के। हमर बेटा गलत भइए नहि सकै है, किया कि हमर एकलौता बेटा है, एकलौता कुछ बेटा कर है तऽ नहि तोरा सकैए। लागे, हमरा ला नहि गे धोछिया। आँय? भगला हमरा कि नहि दुख गेलौ? देतौ। जलमैले अपना सुख ला, हमरा कहै छी दुख देबे ला। जे तोरा की करऽ गेलौ? जलमैली हम पैतवाल करब, तोरा की करऽ गेलौ? तहन तोरा हम घर में थूक दऽ दियौ, थूक। हे मुँहे में कर देब हम, हमरा घर में थूक देब, मुँहे के झड़का देब, लोल में आगि लगा देब। बेट खौखी के बेटी कही करे तन केना आयल हमरा बेटा के बारे में बुराई करले। बाऊ हो बा, हमर बेटा एकलौता ई सब करे वाला है, बुझत? एक नंबर के सुधा बुधा हमर बेटा य। से हमरा बेटा के धोछी सब देखो नहीं सकै है, देखो नहीं सकै है, खेनाइ पिनाइ पहिरावा ओढ़ावा घुमनाइ फिरनाइ नहीं देखो कहै छियै हमर बेटा जका छिबो छी अहाँ आँय हमर बेटा मारने होत तैं अहाँ हमरा कुछ बदमाशी केने हम रोड पर जाइ छली दोकान अहाँके बेटा पट्टी मार के भागि गेल बिना गलती के हाँ। हे हमर बेटा के बारे में आग ना उठा पहले कह दै छी कथी ये सब कोई मिल के हमर बेटा पर लागल छियै हाँ तऽ बेटा अहाँके मारलन तब ना नहि एली हन ना अहाँ छोड़ देने होबै अहाँ छोड़ देने गोर लगने होबै कि अहाँ के अहाँ मारने होबै हाँ तऽ की मारते तऽ छोड़बे ओकरा तऽ मारबै तऽ अहाँके कोई छोड़ देत हमर बेटा कहले बड़ बदमाश मार के कथी हमर मारल बेटा सार पर है उम कहे के जे अहाँके मारल बिना मतलब के हैं बेटा के गांड फाड़ देबो हे जबान संभाल के बात करना देखै छियै लोग के थकुच देबो हमर बेटा के बारे में कुछ कहले तो कह दे छौ बौआ अगर हमर बेटा के मारबी पीटबी त कह दे छौ हमरा से बुरा कोई न होत हमर एकलौता बेटा एकलौता कोई जे हाथ लगै तकर हाथ तो तोड़ देबै आइ छोड़ देली आ दो चार दिन हमरा हाथे भिड़त अहाँ गांड फाड़ के छोड़ देब भागले कि नहीं भागले मर बाहर तक बड़ा अच्छा, झटका जाइ छी। सबके कही के धोछी के जलमल कही के हमर बेटा के बारे में बुराई करत तकरा बज्जर खसा दू कोर फुट्टा कही के नहीं तर कोई हमर बेटा के नहीं देखे ला चाहे है कोई नहीं सबके आंख में गड़े है हमर बेटा हमर बेटा के टांग आ गड़ गेलियै। जाय सबके आ गेलू। टांग गड़ जाय ये है कथी पाइ हमरा डुप्लीकेट दऽ देलक दोसर कोइ से देखेलू तब हमरा विश्वास भेल डुप्लीकेट दऽ देलक हमर बेटा हँ अरे पैसा अपन से डुप्लीकेट देलक हँ पागल तागल भऽ गेलियै अपन बेटा के देलियै हम 10 गो रुपया तकर अपन सहिया कतऽ से देत पंसैया हमरा देलकै अहाँ देने हेबै तब ने हम 10 गो रुपया देलियै डॉलर वाला आँय अब बात करै हमरा पाइ दऽ दिअ ई पाइ दऽ लिअ अपन। भागा की भागा ई की कहलकै कथी रे? 5 रुपया के खेलकै हाँ। तऽ पंचायत 495 रुपया हमरा बतेलकै ये हमर बेटा एहन गलती नहीं कर सका झूठ फस फसकर वाला बात हमर बेटा नहीं बाज सकै ए, एहन ताहि दुआरे देखू हमर तामस नहीं चढ़ाओ नहीं चढ़ाओ हमरा तामस अहाँ से तेज या अहाँके बेटा अहाँके बेच लेत रहते ना किया कि हमर बेटा एकलौता है एकलौता नहीं तो हम पीटब ओकरा कतौ ए हमर बेटा के पीटा के नाम नहीं ल सकै छै कथी या कथी कथी ने? खा हमर बेटा पाइ दऽ हमर दिअ खाया क्या? नहीं देबै पाइ तऽ हमर दऽ दिअ अपन भाग लेकिन मर बाहर न कर अब हमर बेटा एहन भाई नहीं सकै झूठ हमर बेटा बाजे नहीं सकै जाय ल सा एक दिन पले जा ने सा। चा कथी ने झूठ बाजू? हमर माय ला बेची ए, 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 जा। बाबू पाइ हमरा तू किया देलही डुप्लीकेट ई बहिनी ए बुलबा के केना पता चलि गेलै आँय से डुप्लीकेट पैसा है लो भाई ई तऽ ऑल आफत चलि एलै सोना के कहे मर्दवा रे के कहे है तू नहीं देबी तू पाइ तऽ नहीं तऽ गारि फाड़ि देबौ से कहि दै छौ तोरा हम फेर देखी फेर देखी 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 हमरा गाय हे, देखी की? जवान संभाल के बात करू अपन बेटा हो जवान समझ के बाजू हे अंगना में घुसल छी कह दै छी कनी संभाले के बात करू तऽ अगला में ले तऽ की करबै गोली भागल मारि भागल देबै सब। हैं हे कह दै छी हम ए, आ हम तऽ नीक पैसा देने छलियै ने ओ नीक नहि हम दोसर कोइ से गेलियै देखबाबै लए कहलकै डुप्लीकेट दऽ के भागि गेलू हैं डुप्लीकेट ए, दो दो चल गोला बोले के ढंग नहीं है क्या आयल के दोसर के अंगना में घुस के बात करेला अगर हल्ला करे चार गो लोग मिल के थकुच देता अहाँ के चारि गो लोक के बेटा उठा उठा जाओ पकड़ जा हमर अंगना से कथी जाओ जा हमर हमर पाइ दऽ दिअ जा हमर अंगना से नहि देबै तऽ हम पीटब अहाँके बेटा के से कहि दै पैसा छी कहाँ पैसा दो धार ने छिया के पैसा धार ने छिया तऽ धार ने छै 5 रुपया कर लेने छिया मर पर है धक्का रे बाबू हो के बेटा लकवा रे धो बेटा। लिया। अतिया तो अतिया तो के तो कहै बाबू हमर सोना अतिया हाँ। बाबू की ई कहै? मर्दबा कथी कहे एकरा दुकान में उधारी तू खेलिया ए पाइ देले की पाइ देलियै ना ई चाल झूठे बाजी ओकर आई कहे हम पैसा हमरा देल नकली वाला पैसा से देलियै जब तक हमरा पाइ नहि देबै तब तक हम जा नहि सकै छी हैं से कहि दै छी बाप के बपौटी है कथी बाप के बपौटी जाय वाला रहबै यहाँ तो लोग अपने हैं? करो मरते मरते देखै छौ हम जान ना हम नहीं जा सकै छी हमर जे एकलौता करबाक बेटा छै या से अगर कर हमर बेटा पे कोई आँच उठे तऽ तेकरा तऽ हम छोड़बै नहि छोड़बै नहि तेहने छी हम कहि देली तखन के तो मारि कऽ लेब से कहि दै छी कथी के ए कथी जाने ले लिया कथी के मारि पैसा करबै? कथी के मारि करबै ये आँय मर बरहन तऽ हमरा बेटा से मारि करत कनि हाथ लगा के देखो हमर बेटा के हाँ जतो अहाँके बेटा के देखो हाँ। नहीं हम तो पीटब तऽ फेन कथी लए से कहि दै छी जाओ देख लेबै तऽ जाओ देखबै फरिया लेबै ठीक छै हम जाइ रहल छी जाओ ठीक छै फरिया लेबै हम नहीं हम बेटा पाँच दी पाँच दी दै लू तऽ फेर कथी हमरो नाम हमरा बेटा के तै घड़ी तऽ हम तै घड़ी कान गैर फाड़ि के मारब ओकरा हम कहि दै छियै मर बहन जगह भगला कि नहीं भगला बज्जर खसो कर फुट्टा धोछा के धोछी के हमर बेटा के देखा नहीं सके है के बाबू के बाबू रे सोना रे बेटा रे रे सब तोरा पर लाग गेल हो रे लाग गेल हो तोरा पर तू कतू करे छी बदमाशी की आय कह तो कनी हम कुछो नहीं कहला जे जब हमला पर लागल है तब गने कैला हमरा सब- मारले तो कैला सब मिल के हमरा उल्हन पर रख देला या भाई कतू करे छी गलती तो कह बेटा देख हे बाबू सोना एकलौता बेटा छ हमर एनी ओनी कुछो बेटा जब हमला माले ला चाहेगा जब हम नहीं जब हम यहाँ स्कूल आपके न गे बाबू के बाबू हम के नहीं दया जब- गे हाँ। हमर बेटा के अगर कुछ भ जेतै त हम केना के रहबै गे घर दुआर में की हम करबै गे दैया गे दैया बाबू रे रे नीक जी कर रही है रे रे धोची सबके नजर पर तू चढ़ गेल छी रे बेटा नजर पर गे। चढ़ गेल छी एगो बात के या का बाबू हमरा स्कूल छोला दिए आ टीचर न छोला दिए हम गोले पर लबू नहीं रे बेटा स्कूल ट्यूशन दे छोड़ा देबो तो फिर सीएम पीएम टीएम तू केना बनबी चल के बेटा जब देखे छी जब हमरा गए मालबो मालबो रे सबके छाती पे काट रोप के रहबे रे तोरा की लगे हाव आई गांव से हमरा कोई भगा देता है हमरा बेटा के कोई कुछ कर सकता है कोई जे कुछ कहतो नहीं तो हमरा कह तू है हमरा कह है अरे एक बात के बेटा छे कोनो दोगला के जन्मल नहीं छे तू कहलु तू काहे लगला हमरा हाँ, हमरा माल बदले गज गए बाप रे बाप बेटा, बाबू हमर भूख लागल होते बेटा क्या हाँ, भूख तऽ लागल है। उनको बाबू हम खाय ला दै छी सोना के नहीं कानू हम हाँ, खाय ला दे, दै छी दे ठीक छै हाँ आबै छी हम खाना निकाल कर हाथ धो के खाना निकाल के आबै छी बेटा किया हाँ, ठीक ठीक छै। जल्दी ला खाय ला अच्छा दै छियौ हम आगे हाँ, बेटा। आब जे कोई हमरा कुछ कहते हाँ। तकरा कहिया हम मालबै आब हम माल अच्छा की? जे होते से हम देख लेबै तू जे मार तू एक थप्पड़ तोरा चार थप्पड़ मार के अभी हाँ। हम देख लेबै रे हम फरिया लेबै हमर एकलौता बेटा केकरो से मार नहीं खेतै बुझले ठीक हो, मार काल्हि नहीं नहीं खेतै केकरो से। कनी ले ई खा ला त ले। हम के भाई हाँ छाली छली छानि के रखने तोरा दुआरे ला। अच्छा छाली छले ला। सोना हमर खा लो दूध दही खेबा तब न देह में ताकत होता बुझलह बड़ी बना रहे छै हाँ। अब कोई चला हमरा माल तो चाल के देबै छाटू के बात तू हाँ सब तोरा पीछे लागि गेल हो रे बाबू संभल के चलिहा कहीं भी जइहा तऽ आगे पीछे देख के चलिहा की बाबू हमर सोना खा भरि पेट खा लो। बुधियार बेटा है हमर होशियार बेटा है आ करू आ करू आ आ आ आ आ आ आ। बड़ा गंभीर है स्थिति आजकल के बच्चों का। छोटा एक भी बच्चा स्कूल नहीं आता है, घर से निकलता है पढ़ने के लिए मगर स्कूल पहुंच भी नहीं करता है। और गार्जियन सबको देखिए कितना बड़ा लापरवाही करते हैं, तो तैयार करके भेज देते हैं कि जाओ बेटा स्कूल, मगर ये नहीं देखते कि बच्चा कहाँ गया, स्कूल गया कि रास्ते में गया, किधर गया। इसीलिए आज जा रहे हैं विजिट करने के लिए चुनापुर गांव में। और चुनापुर गांव में विजिट करेंगे। चुनापुर के गांव का 85 बच्चे हमारे स्कूल में पढ़ते हैं, जिसमें से 35 बच्चा स्कूल आता है, 50 को एबसेंट रहता है। जाते हैं देखने के लिए कहाँ रह जाता चुट्टा सब। हाँ, ये कौन है? ये तो अपना ही स्कूल का बच्चा लग रहा है। ओहो चुनालाल तू रे, रे चुट्टा रे, रे घूमता है हमको देख के रे रे रे, तुम सिगरेट पीता है? उठो उठो चुट्टा कहेगा, उठो रे इधर आ रे, स्कूल का नहीं आता रे क्या? ए, ए, इधर आ। अरे अरे देखते नहीं आए आए मारेंगे चोट्टा मुंह फुला देंगे। देखते नहीं क्या नहीं देखते? देखे नहीं तुम सिगरेट पीता है रे? हाँ तुम्हारा उम्र है सिगरेट पीने का चोट्टा। तुम्हारा बाप का पीते हैं कि हमला गार्जियन देता है के पीते हैं सिगरेट? अच्छा तुम्हारा गार्जियन देता है पैसा सिगरेट सिगरेट पीने के लिए चोट्टा, सिगरेट पीने के लिए। हाँ हवलदार हाथ मत लगाइए, देखते नहीं नबका नबका टी शर्ट और पेंट खाली दिया है मैं। हम जाएंगे आज गदल तू देखने के लिए फिल्म। अरे चोट्टा तू स्कूल नहीं जाता है पढ़ने के लिए, जाएगा फिल्म देखने के लिए। मार दे डंडा से ठीक कर देंगे, मार दे डंडा से ठीक कर देंगे चोट्टा कहीं का। मारते डंडा से तो लोग ठीक कर देंगे। अरे अरे हम मास्टर है ना रे तुम्हारा। अरे हम ने मास्टर है तुम्हारा। अरे तुम हमारा मास्टर है। अरे तू हमला मास्टर है। हाँ रे हम तुम्हारा मास्टर हैं। बोले हम तुम्हारा मास्टर हैं। अरे चोट्टा तुम्हारा दिमाग खराब है। अरे चोट्टा तुम्हारा दिमाग खराब है। अरे मारते थप्पड़ से मुंह लाल कर देंगे। अरे मारते थप्पड़ मुंह लाल कर देंगे, एको बाल बजिएगा तो। अरे हमारा तुम, हम तुम्हारा गुरुजी हैं। अरे हम तुम्हारा गुरुजी हैं। तुम मेरा गुरुजी है। तुम मेरा गुरुजी है। तुम मेरा गुरुजी है। तुम मेरा गुरुजी है। देखता है डंडा। अरे देखते हैं डंडा, छोड़ हम पेल देंगे। अरे तुम्हारा गार्जियन के कहने के लिए, तब तुम्हारा गार्जियन बताएगा, तब तुम्हारा बताएगा। तुम हमसे मुंह लगाता है रे, हमसे। एक बात छीन लीजिए, जनैते छातू मास्टर के छातू कोना में ल जाकर पिट लिए यहाँ, तनैते तोलो आप पिटवा। तू हमको मारेगा रे, तू हमको मारेगा, मारेगा डंडा कपार फोड़ देंगे हम तुम्हारा, कपार फोड़ देंगे। तू हमको चिंता है रे, चिंता हमको। हम एमहल छिए, ओमल ककरा कहलो हले कर। तुमको आखिरी बार हम चेता रहे हैं, मुंह हमसे मत लगाओ, नहीं तो ऐसा लाल कलम घस देंगे तुमको, कभी एडमिशन नहीं होगा किसी भी स्कूल में। समझ गए चोट्टा? समझ गया। के यलुआ पहिले चश्मा में छीछा लगा लिया तकर बाद आब हमला मारे ला पिनकी झालैया हमला पर पिनकी बाप के यलुआ झाला नहीं तम मुद खलाप कऽ देलक हमला मुद खलाप कऽ देलक जो छिकले के छिक ए छोरा रे, पैसा दही ना। ए ए मुद अपने हमला खलाप कऽ देलक मास्टरवा, तू चल जाता छे। कथी बेसी चल जा? लबा लबा नहीं बाजा। पैसा ला, पैसा सुनै नहि छी, पैसा ला ने। चबर चबर हम करा देब, हमरो होइ छै काम। जादे औरी नहि बता, तोरो से खच्चर हम एक नंबर छी। ए ठोठी पकड़ के धो देबो पोखरि में, नहीं तो पैसा ला। पैसा तब पैसा नहीं रे। साला में तुम खेले देंगे, खेले। आहो तो की कहै छै पैसा माले देंगे अखन ते छा माले देंगे। तू नहीं देबी पैसा? ते हैं चुपचाप चल जाओ। यार तू रह की रे, तू की समझ छी? हम पैसा मांगे चले, पैसा में बुझो, पैसा छोड़ा के तू नहीं मांगी रे। पूरा हम छोड़ दे कहै छै पैसा मांगे जाय, पैसा मांगे तो मदद तो कऽ देब हम मदद। तू नहीं देबी पैसा काटि देबो हम। जो ने तू कतौ जाइ छ तू, तू ना हम केना हम छोड़ देबो। तू नहीं देबी पैसा ठीक छै जो तू। साला पैसा मांगता हमरा छे पैसा, छल के अखन के हम बता दै छी। की बुझै, की बुझै छी तू, की बुझै छी? पैसा मांगबे, पैसा मांगबे और और पैसा मांगबे। मोबाइल देब हम अथी, मोबाइल देब। बपहिया तऽ हम याद पला देब पैसा एहन मन मालव। साला तोरा हम छोड़बौ नहि, अखन तू मारि दलही, अब मिलबी तब पता चल तू। हम जा रहल छियौ, चल तू आ। साला ने तो पूरा भिजा दिया हमको। हाँ? यहाँ में जाते हैं गदल तू फिल्म देखने के लिए, क्या बोलता है छला छौ देखे तो पूरा छमुछा भिजा दिया छला। एहन मन मान लियो ओकरा की आइ तालिक से हमरा पैसे ने नहीं तोकते। छल की बुझैया बपचे थी हमरा लग छल बुआ, एते गोला के खेलिए तऽ पैसे नहीं देलिए, अकल पैसा हम पचा लेबै। बउआ बनबै छी मारा माछ, नुनू पिए छै खाली दूध आर छाछ। अरे बउआ ला बनबै छी मारा माछ, नुनू खोजै छै खाली दूध आर छाछ। बउआ हमर एतै माछ भात खेतै, मंगतै 20 टकिया। छौरा खाइ छै चटपटिया, खाली छौरा खोजै चटपटिया। हमर बेटा खोजै चटपटिया, हमर नुनू खोजै चटपटिया। आइ जे छोरा 20 टकिया मंगलकै तऽ देबै धैले थप्पड़ खींच कऽ कान में। हम देबै नहि करबै, घर के खाना पीना छोड़ि कऽ ये आ खाली मम्मी 20 रुपया दे न गे, 20 रुपया दे न गे। जेना घर के खाना करा घोटिएबे नहि करे। कहलकै माय मारा माछ बनबिहे आ से हम मसाला पीस के जाइ छी धाँइ धाँइ के बना सोना कऽ आ तोड़ि भुजरि के देबै खाइ लए अपन बेटा के। माछ आ भात खूब कऽ खेतै, भरि पेट कऽ खेतै। एकलौता बेटा है हमर, हम चाहै छियै कोनो चीज के कमी नहि राखू अपन बेटा के, ताकि दोसर के देख कऽ सेहनता नहि लगे कोनो चीज के कि हाँ गे माय हमर नहि दै है हमर माय कुछो। हमर घरवला अपने कहै छथुन हे अपने नून रोटी खा के रहिए, लेकिन हमर बेटा जे जे कहतौ से से करिहे। चुनालाल के मम्मी है, चुनालाल के मम्मी है। के मास्टर साहब, मास्टर साहब। क्या मास्टर साहब मास्टर साहब कहते हैं? हाँ प्रणाम प्रणाम। अब अंगने में आइए ना। अब काहे नहीं गाइडेंस करते हैं बच्चों के ऊपर? हाँ की बात, कोनो बात की है? क्या बात बोले, इतना बिगड़ गया आपका बच्चा, इतना बिगड़ गया है कुछ कहने के लायक नहीं। बिगड़ गेलै हँ? हाँ। ई की कहै छथिन ई? हम बिल्कुल सही कह रहे हैं। हम हिनकर बात कोनो समझलिए नहीं, बैठथिन। क्या समझिएगा, बच्चे पर गाइडेंस करते नहीं है। आज देखिए हम आज आ ही रहे थे, आप ही के पास आ रहे थे सुबह। मास्टर साहब हम हर चीज दै छियै बच्चा पर ध्यान, हर चीज पर दै छियै। भोरे उठा के नहा सुना के खाना पीना खुआ कऽ तब ओकरा सब दिन के पढ़े ला हम भेजै छियै स्कूल। आप पढ़े ला भेजते हैं स्कूल, मगर ये देखते हैं कि कहाँ गया बच्चा, कहाँ नहीं गया, जब इस- स्कूल पहुँचा कि नहीं पहुँचा। जब स्कूल भेज दै छी तऽ स्कूल पहुँचबे करतै ना। अरे कैसा बात आप कह रहे हैं, एक दिन भी नहीं स्कूल आता है। आज आ रहे थे आपके पास यही बात हम कहने के लिए। एको दिन स्कूल नहि आबै है, ई की कहै छथिन ये? हम तऽ रोज अपन बेटा के भेजै छी स्कूल पढ़ै लए, आ कहै छथिन नहि आबै छै। बिल्कुल सही कह रहे हैं, एक दिन भी नहीं आता है। और यही बात आज आ रहे थे सुबह सुबह कहने के लिए। रास्ता में हम देखे कि सिगरेट पी रहा है। गे माय गे माय, हमर बेटा सिगरेट? हाँ, और तब हम उसको जाकर कहें कि छोटा तुम सिगरेट काहे पीता है, स्कूल काहे नहीं आता है, हमको ऐसा बुरा बुरा गाली दिया है, का बताएं हम। गे दया गे दया, हमर बेटा गायर। मास्टर साहब नहीं, मास्टर साहब हमर बेटा ना कहिए नहीं सकया। अरे हमर बेटा तो बाल बोध है, ओकरा गायर केना पढ़ाई उ केना सिगरेट पीता है? अरे आपके नजर में बाल बोध है, मगर वो बाल बोध नहीं है अब। अरे ऐसा ऐसा गाली दिया कि हमको कहते हुए भी शर्म लगता है। गे दया गे दया, हमर बेटा और गाली है वो गंदा गंदा। नहीं मास्टर साहब, हमरा ई बात पर विश्वास नहीं भ रहल है, कनिको विश्वास नहीं भ रहल है, किया कि अपन बेटा के हम सब सिखेबे नहीं केने छियै आ सब दिन से लार पेड़ दुलार। विश्वास कीजिए मैडम, विश्वास कीजिए, जो हम उसको कहते थे उल्टा हमको ही कहता था। कि हम ऐसा ऐसा कहते थे, वो हमको ही उल्टा कहता था। गे my गे my, master साहब ई कथी कहै छथिन? हमर बेटा हिनका कहर देलकै, आ ऊपर से ओ सिगरेट पिए छलै। हे भगवान, ई हम की सुनि रहल छियै, की सुनि रहल छियै? अगर हमर बेटा की कहि रहल, ओकरा कथी के हम कमी देली जे ई सब कहि रहल है ओ? एक बात और मैडम, हम जब और समझाने लगे कि पट से हमको ये धर लिया सीधा। हाँ, गदिया गदिया, हमर बेटा हिनका गला पकड़ लेलकै? हाँ। बाप रे, गदिया गदिया, मास्टर साहब के गला पकड़ लेलकै बुझाता। मास्टर साहब, अपन बेटा के तरफ से हिनका से माफी मांगे छियै, बाल बच्चा समझ के माफ कर देथिन। अरे हमसे माफी नहीं मांगिए, बच्चे पे गाइडेंस कीजिए कि बच्चा क्या करता है। इतना लाड़ प्यार में ही लगता है। हाँ, एकलौता बेटा, खूब आप उसको माथा पर चढ़ा दिए, अब वो माथा पर चढ़ के नाचने लग गया अब। सही कहै छथिन, सही कहै छथिन। जते हम लाड़ प्यार दुलार दै छियै ने, सबटा ओकरे नतीजा है। वही के छोड़वा फायदा उठा रहल है ना। आइ खाली आबऽ देथिन, ओकरा आबऽ देथिन, तब ओकरा हम बतेबै। ठीक है, अरे हम- मास्टर साहब, हाँ। अभी चिंता नहीं करता अब हर रोज हम ओकरा लऽ के स्कूल में पढ़े ला दैला। ठीक है, हम हम चलते चलते हैं। स्कूल में, ठीक छै। कल जरूर सवेरे सकाल लेके बहुत बहुत आइएगा। धन्यवाद कि हमरा ई सब बात कैसा कहलखिन। कैसा स्टूडेंट सब हो गया है। दैया के दैया, बुझा जेहन हम कहियो सपना में नहीं सोच लेते हैं नहीं छोड़वा केला गए मैं गए। हम कहियो नहीं पूछने चले कि हमर एकलौता बेटा ये हन होते के दाई के दाई। लोग सब जे कहे छलिए तो ओकरे सबके गैर बात हम दै छलिए कि हमर बेटा ये हन नहीं है। अब बुझाता पढ़ा नहीं कहियो जाए है, जब मास्टर साहब कहलखिन तो उनके गैर दै है बाबा। गे खाला दे गे, खाला ला। खाइ ला। कतऽ से एलियै बुआ? अले देखाई नहीं देलको, हम स्कूल चल लिए छे। अच्छा, स्कूल से एलह गा? तो तोला की बुझा छो? ओ खैते बेटा हमर? के बनाए भूख नहीं लगले हमला? कथी खैते आय? अले कथी बनेली, लाने खाइ ला। ओ खाइ ला दिया? हाँ। कैला पेट नहीं भरला तोरा? आय सिगरेट गदा पी के पेट नहीं भरला से भात खेबह? नहीं भरला पेट? अरे नहीं भरला आय? तू कथी छे रे? कौन है बान जन्म लेले हमरा कोई से? तू कौन है बान जन्म लेले? उ तो- ऐसा नहीं तो हमनी पत्थर रहती से बनिया नहीं पुतर रहती हम। उ तो नहीं कनवा कौन औलाद रहती से हमरा ठीक रही त। उ कनवा सिगरेट पी लेलिए, एक के ता छले सिगरेट। कनवे सिगरेट पी लिया? हाँ। कनवे कनवे सिगरेट पी ली तू? कनवे सिगरेट पी लिया? अरे ये हम तोरा सिखेलिया, यहाँ सिखेलियो कि तू सिगरेट जाके पिए अब पर होने जे है, यहाँ कहलियो हम। कहाँ कुछ पिए छियै हम, दालू छला पिए छियौ। आँय? अरे काल्हि कुना कनी भऽ गेलै चचा साथे गांजा पी लेलियै, और कथी पिलियै? हे आँय? भगवान, बात कऽ ले हम लग। अच्छा तो तू गांजा पी ली? तोरा तो कथी भेलै? कुछो नहि भेलै। ओही खातिर तू हमरा कोई से जन्म ले ले, ओही खातिर, ओही खातिर तोरा हम तऽ प्यार दुलार दै छियौ। जे जे तू हमरा कहै छै से से करै छियै। अरे लोक सब से हम लड़ जाइ छियै, जे कोई तोरा बारे में गलत कहै ओकरा से हम लड़ जाइ छियै कि नहीं हमर बेटा यह नहीं है, तू सब झूठ बजै छै। लेकिन नहीं, हम पागल छलियै जे कि तोरा ते प्यार दुलार देलियै, ओते कहलियै तो तोरा समझ में नहीं आयल। छाल के बेची बेची लबा लबा नहीं बात, नहीं तो छोड़, हम छोड़ी पकड़ के अखन उठा के बजा देबो। गे गे। तखन जा तम चले दे गे, तम चले ही बस बस मान लो कोई बपैया के नहीं काम देते। रे छोटा पैया ने काम देतो तोरा। छोड़ ले करे छोड़ ले मार दियो मार दियो के भोज नहीं छोड़ हम गे केना मारे माँ के गे हाय है केहन छी या खाइ ले दू ये दे दे कुछिया तोल दो हम दियो आ, आदमी छी कि हैवान छी यो हैं अहाँके दिमाग नहि है कि माय के अहाँ हाथ उठाबै छी माय पर ये छोरा पगला गेलै पगला गेलै हँ कहे ला आबै छली तऽ की कहै छलियै हमर बेटा लाखों में एक है दुलारू है आइ भोगै छियै ने ये हम नहीं बुझलिए नहीं बुझलिए कि जकरा हम नहि इकलौता बुझलियै। कहि रहल छियै और जकरा ते पैर दुलार दै छियै वएह बेटा एक दिन जाके के हमरे भोगै ठोकी अहाँ भोगै छियै अहाँ एते माथा पर नहि चढ़ाबै के चाही बाल बच्चा के जे माथे पर उतर नहीं हम तऽ बुझलियै तैया कि नहि? बुझलियै हम तऽ कहै छलियै धिया पुता जे जे मांगै छलै से से हम दै छलियै हम नहि सोचलियै कि एक दिन मे बेटा जाके के लऽ हमरे के हमरा सबके गार पड़े छली अहाँ किठान किठान के हाथ मरोड़ देली हमर बात के अहाँ विश्वास नहि कैली आइ देखलियै ने अहाँके बेटा कोन रंग ताल मचैलक चोरा पट्टी वाली छियै ना कहली एते बाल बच्चा ए, के चोरा माथा पट्टी पर वाली। कुत्तो नहि चढ़ाबै के चाही बुझलियै ना नहि बुझलियै हम बतैयै रे की भे ये बुआ ये की कहै छियै ये की कहै छियै हम शैतान के जन्म देने छियै अहाँ सब एते हमरा कहै छलियै कि अहाँके बेटा एना करे ओना करे केकरो बात पर हम विश्वास नहि करै छलियै हम उनके घर पर कम भगा दै छलियै अंगना सा से बेटा आय हमरे टूटी धो लेला हमरे मारे पीटे बेचारी के हे भगवान माइयो के मारै छै बाप रौ बाप बुझियौ रे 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 माइयो के मारै छी हैं कहै छै छला हटि के लाल ने कथी हटि के रे देखी छिला बोले बला के बनी तरीका के ना साला कोई उठा के बजाय देबा खते एको रति की बोले बुझै के छी रे तरीका नहि हर दम के तू उठाइए के हमरो बजाय देबी हैं केहन छी यौ की बुझै छी हैं ये बुआ ये छोड़ि माय के दियौ तऽ मारबे करै छै आ टोलो पड़ोस के आदमी के मारै छै हमरा अंगना से निकल जाओ अहाँ के पंचायत कर लेला बदल पंचायती दिया करे दिया आदमी बदलो छोड़ हम दियो पंचायत। छोड़ दियो एकरा कोई ने कुछो कहियो आइ से हम बुझबे कि हमर बेटा हमरा खातिर मर गेल हम से बुझबे हम बुझबे कि निपुतर छी हमरा कोई हेबे नहीं दुनिया में ऐसन बात नहीं बोलू नहीं हाँ, हमरा औलाद हम भी औलाद छी हम यह बुझबे कि हमर बेटा हमरा खातिर हमेशा हमेशा मर गेल रे यौ सुनो हमरा एक से दूर भ जा तू माफी मांगू तऽ दूर भ जा हमरा एक से चल जो तो से तू बुझबे हमर बेटा मर गेल रे निपुतर छी हम चल जो हमरा घर से तू निकल जो चल ए जो। मैं से माफी मांग रे मांग ले मां माफी घट्टा नहीं सुन हैं? एको राति जेना एते बजे पर मारि पढ़बै छौ लिखबै छौ याद दुआरे एते दुलार हैं? केकरा दे दोसर के दोसर के दे यौ ये। हैं? वही इहे दुलार मेरा के- सब चीज पूर्ति करे के दोसर पूर्ति वही करे दुलार के वही प्यार के कोनो मतलब नहीं है एकरा आगे कोनो नहीं अगर बुझते वही प्यार के दुलार के मतलब समझते तो आय हमरा पर हाथे नहीं उठैते मैं छियै एकर मैं से हमरा पर हाथ उठेलकै चुप चुप अस्थिर रहो अस्थिर रहो ये दुनिया में मैं सब पैसे कोई होय है माफी मांगे से। माफी मांगे माफी मैं मांगे ये पर मैं माफी हाथ मांगे ना उठा के। माफी मांगियो ना हैं घट रहा हवा नहीं तो बेचारी एते मारे है बेटा ला आ ये केहन भऽ गेलै निर्दय हमरा हम बहुत बड़का गलती केलिए तोला उपला हाथ उठा के पता नहीं हमरा दिमाग में की कुलपाती घुस गेलै जे तोला हम कंठ धो लेलियै मैं हमरा माफ कर दे माफ कर दे माफ कर दे आइ साली के बाद हम एहन काम नहीं करबो नहीं करबो हे हे एते छोट भऽ के नशा करै छी कान पकड़ के उठ बैठ कऽ हैं बाप रे बाप उठ माफ कर देबे आइ के बाद हम एना नहीं करबो चोरा पटिवारी नहीं की करबो सोचै छी? आब हम कऽ दियौ कहियो माफ नहीं रे बेटा तू किया हमरा से माफी मांगे छे एहि एहिमे तोहर कोनो गलती नहीं हो। अरे सारा सारी गलती तो हमर है, हमर जे हम तोरा एकलौता एकलौता समझ कर सर पर बैठा कर रख लियो, जखनी जखनी जे जे कहली से से हम केलियो। हम ई दिन भूल गेलिए कि आगे जाकर हमरा साथे के होत कि जकरा हम बाबू नुनू सोना कह के सर पर बैठा कर रखे छिए वह एक दिन हमर गर्दन काटत, ई बात हम बिसरि गेलिए। गांव के लोग सुआत निकल चले कि यहाँ के बेटा ये है ना वो है ना, लेकिन केकरो बात नहीं हम मान लिए कि नहीं हमर बेटा यह नहीं भऽ सके, हमर बेटा नहीं किया, केकरो कुछो नहीं कहते। लेकिन वो सोच हमर ना, हमर सोच वो गलत चले। तू साबित कर दिल कि हम जे सोचे छलिए वो गलत सोचे छलिए। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कॉमेडी जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए अखनो समाज में एहन एहन धिया पुता छै और एहन एहन गार्जियन छै। जी हाँ, जखने एकलौता बेटा के नाम अबै छै तऽ माय बाप कोनो भी अगर ओकर गलती रहै छै तऽ ओकर माय बाप छुपेनाइ शुरू कऽ दै छै, लेकिन बिल्कुल गलत बात यऽ। धिया पुता जखने भी छोटसँ छोट गलती करैए तखने ओकरा समझाबऽके कोशिश करियौ, कियाकि हर हमेशा अगर ओकरा आगे अहाँ बढ़ावा देबै तऽ उएह बाल बच्चा एक दिन बड़ा गलती करऽ लगै छै आओर उएह अहाँके जान परमे आबि जायत, मान सम्मान इज्जत सब बाल बच्चा बिसरि जायत आओर बादमे अहीँके ऊपरमे एक एहन चीज बनि जायत जे अहाँ मुँह छुपाबऽ लगबै। ताहि दुआरे दर्शक बंधु कहै छी जे एहिमे घटना भेलै हन, जे एहि वीडियोमे गलती भेलै हन, एहन अहाँ सब कखनो नहि करब। अगर बाल बच्चा अहाँ सबके यऽ तऽ ओकरा ऊपरमे गाइडेंस करू, ओकरा ऊपरमे बिल्कुल हमेशा देखरेखमे रहियौ कि बाल बच्चा केकरा साथ उठैए केकरा साथ बैसैए। कहै छै नीक लोकके साथ उठते बैठते नीक संगतमे रहतै तऽ बामे बढ़िआँ विचार एतै, आओर गलत संगतिमे रहतै तऽ गलत बात ही ओकरा दिमागमे एतै। ताहि दुआरे बाल बच्चा पर हमेशा ध्यान दिअ ताकि बाल बच्चाके नीक संस्कार आबै। फेर इएह तरहके कहानी लऽ कऽ हम दोबारा फेर मिलब अपने सबके बीचमे। इएह के साथ जय जय कहै छी, जय मिथिला, जय मैथिली।